नमस्कार प्यारे बच्चे, आदित्य आर्ट्स क्लास में अहाँ सबके स्वागत अछि। अहाँ सबके क्लास मैथिली के टॉप 100 मोस्ट वीवीआई क्वेश्चन लऽ कऽ हम आयल छी। आइ के जे क्वेश्चन अछि सब सिलेक्टेड क्वेश्चन सब अछि, तऽ अहाँ सब फटाफट जुड़ू, अपना मित्र दोस्त सबमे शेयर करू वीडियो के। और जे अखन तक अहाँ सब वीडियो के लाइक नहि केलियै हन, लाइक कऽ दियौ, अपना मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ। ठीक, ठीक ने। अगर अहाँ सबके क्वालिटी बढ़िया से नजर नहीं आबै छै तऽ अहाँ सब की करबै, डिस्प्ले के क्वालिटी बढ़ा लिअ, अच्छा से दिखत। ठीक, आइ के सेशन में अहाँ सबके 100 क्वेश्चन हम करायब, जे टोटल सेलेक्टेड क्वेश्चन सब अछि, मोस्ट वीवीआई क्वेश्चन। ताहि के लेल अहाँ सब एहि चैनल पर शुरू से अंत तक यानी कि एग्जाम धरि अहाँ सब बनल रहब। और जे पहिल बेर जुड़ रहल छी, सबसे पहिले की करू, चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ। और जिनका पीडीएफ नोट्स चाही, टेलीग्राम चैनल से अहाँ सब जुड़ जायब, अहाँ के नोट्स ओते प्रोवाइड करवायल जायत। समस्या छल, समस्या के समाधान काल्हि संभवतः भऽ जायत। ताहिके बाद अहाँ सबके पास 36 पेज के नोट्स मिल जायत। ठीक, चलू भाई, पहिल क्वेश्चन अछि अहाँके, लाल नहि, लाल दास आ कृतिक जानकी परिणय के विवाह के वर्णन अछि। पहिल क्वेश्चन के ध्यान से सुनियो और अहाँ सब देखियो, बढ़िया से देखियो और एक एक के सही जवाब दे के कोशिश करबै। आइ अहाँ के 100 क्वेश्चन हम पूरा पूरा करबायब, मोस्ट वीवीआई क्वेश्चन सब। ठीक, नहीं भाई, लाल दास कृति जानकी परिणय विवाह के वर्णन अछि, सीतारामक वर्णन छै कि राधा कृष्ण के, गौरी शंकर के, किनको नहीं। देन भाई, लाल दास कृति जानकी परिणय में अहाँ के सीता और राम के वर्णन कयल गेल अछि। किनक? सीता जी और प्रभु श्री राम जी के बारे में, के कथी में? जानकी परिणय में। ठीक ने, तो अहाँ के एक के बजते ए। चलू, इसमें दो अछि अहाँ के, ज्योतिश्वर के उपाधि से विभूषित कयल गेलिन। ज्योतिश्वर के कोन उपाधि से विभूषित कयल गेलिन? कवि पति, कवि शेखर, कवि कोकिल, कवि कंठार। तो दू के की बजते अहाँ के? बी, कवि शेखर। दू के यानी कि बी the right answer, कवि शेखर। चलो तीन अछि अहाँ के, मुगल बादशाह अकबर के दरबार में छला। मुगल बादशाह अकबर दरबार में चार गो में से के छलखिन रहे? अबुल फजल, बाणभट्ट, ज्ञानेश्वर, कालिदास। मुगल बादशाह अकबर दरबार में के छला? अबुल फजल छला कि बाणभट्ट, ज्ञानेश्वर कि कालिदास? यानी भाई तीन के अहाँ के की बजते उत्तर? बहुत बढ़िया, अहाँ सब जवाब आबि रहल छै तीन के ए, यानी कि अबुल फजल। वेरी गुड। चलो तुम चारे अहाँ के, भारत में ऋतु होइत अछि। भारत में क्या गो ऋतु होइ छै यौ? ऋतु 6टा, 5टा, 4टा कि 3टा? भारत में ऋतु जे छै अहाँ के क्या गो होइ छै? तऽ 5टा ऋतु। क्या गो? 5 गो, यानी कि 4 के बी the right answer. Question जानबै 5 अछि अहाँ के, नदीक स्मृति होइत अछि शिशिर ऋतु में, हेमंत ऋतु में, शरद ऋतु में, वर्षा ऋतु में। यानी कि नदी जे छै समृद्ध कहिया होइ छै, भरि कहिया जाइ छै? नदी समृद्ध होइत अछि यानी कि पूर्ण भऽ जाइत अछि कोन ऋतु में? शिशिर ऋतु में, हेमंत ऋतु में, शरद ऋतु में कि वर्षा ऋतु में? ठीक ने, नदी जे छै अहाँके समृद्ध होइत अछि तऽ अहाँके वर्षा ऋतु में। कोन ऋतु में? वर्षा ऋतु में। याद रखब, नदी जे छै अहाँके कोन ऋतु में भरि जाइ छै? तऽ अहाँके वर्षा ऋतु में अहाँके भरि जाइ छै। ठीक, उसमें अहाँके 6 अछि अहाँके, आकांक्षा शब्द के अर्थ होइत अछि। आकांक्षा शब्द के अर्थ की होइ छै? आकांक्षा, अनिच्छा, प्रबल इच्छा, बाहुल्य, हटि जायब। आकांक्षा शब्द के अर्थ की होइ छै? 6 के। चलू देनबै तऽ 6 के जवाब आबि रहल अछि अहाँके पायल पौदार, 5 पर छी अहाँ प्रियंका कुमार, सीमा कुमारी, कार्तिक राजा, राजा यादव, बादल कुमार, चलो निशा झा, गौरी शंकर। चलू बहुत बढ़िया देनबै। जिनका बढ़िया से नहीं देख, अहाँ सब देख रहल छी तऽ अहाँ अपन मोबाइल के डिस्प्ले के बढ़िया से क्वालिटी के बढ़ा लियौ। एडवांस में जाकर सेटिंग में जाकर एडवांस में जाओ तो अहाँ अपन डिस्प्ले के क्वालिटी बढ़ाइयो, 720 पर दियौ, अपने बढ़िया से दिखत। आकांक्षा के अर्थ होइत अछि अहाँके प्रबल इच्छा। कथियो? प्रबल इच्छा। आकांक्षा शब्दक अर्थ होइ छै अहाँके प्रबल इच्छा। ठीक। 7 नंबर क्वेश्चन छै अहाँके दिनकर के परिवार शब्द अछि। दिनकर के पर्यायवाची शब्द अछि सूर्यदेव, धरती, वरुण, आकाश। दिनकर के जे पर्यायवाची शब्द की भऽ जाइ छै देनबै? बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। दिनकर के पर्यायवाची यानी कि सूर्यदेव, ए the right answer के अहाँके ए भऽ जेतै। वेरी गुड, जे बता रहल छियै हुनक सही अछि। चलू 8 नंबर क्वेश्चन अछि, वर्षा ऋतु में बेसी सुनाई दैत अछि। यानी कि वर्षा के ऋतु में सबसे बेसी केकर आवाज सबसे? बेंग के, कुकुर के, सांप के, घोड़ा के? ई बताउ वर्षा ऋतु में अहाँ जे अहाँ सब चाहे हम सब किनक आवाज सबसे बेसी सुनै छियै? संदीप चांद, हम शिव गणेश। हाँ शिव गणेश कतऽ छलहुँ यौ अहाँ? बताउ अखन एलहुँ हन। आदित्य, शंकर, संदीप, अंजनी, राम बालक, राहुल, निशा झा, जो सबको welcome Aditya arts classes में सबका स्वागत है। चलिए तऽ वर्षा ऋतु में बेसी सुनाई दैत अछि तऽ जानै छी ने वर्षा के मौसम में सबसे बेसी अहाँके बेंग के आवाज, टर टर के आवाज है ने, की जानै छी ने वर्षा ऋतु में बेंग के आवाज सबसे बेसी सुनाई दैत अछि। ठीक है, तऽ 8 के बचते अहाँके ए बेंग। 9 अछि अहाँके सफरी शब्द के अर्थ अछि। सफरी शब्द के अर्थ की होइ छै? एक प्रकारक चमकदार माछ, बटोही, राति यात्रा। सफरी शब्द के अर्थ की होइ छै जानबै? सफरी के अर्थ होइत अछि तऽ 9 के जानबै। एक बात और अहाँ सबके एगो मैथिली में बता दै छी ट्रिक, यानी कि मैथिली में अगर अहाँके अगर कन्फर्म नहि रहब यानी कि डाउट रहत, अगर अहाँके 50 क्वेश्चन सही सही नहि आबैत अछि तऽ ओहि समय जे सबसँ नंबर ऑप्शन रहत ओहिके टिक करबै, 90% उम्मीद रहै छै अहाँके सही होइके। जेना देखियौ एहि सफरी शब्द के अर्थ की छै? एक प्रकारक चमकदार माछ, जानबै? ठीक, तऽ एहि ट्रिक के प्रयोग अहाँ वएह समय करब जखन अहाँके सहीसँ जानकारी नहि होइत तखन। के ट्रिक सबके प्रयोग कखन कयल जाइ छै? जखन अहाँके तैयारी नहि अछि तखन। 10 नंबर क्वेश्चन छै अहाँके परमेश्वर झा के मैथिली रचना अछि छनि। परमेश्वर झा के मैथिली रचना छनि ऋतु वर्णन, सीमंतनी, आख्यायिका। यानी परमेश्वर झा के रचना पूछल गेल है तऽ अहाँके 10 के बचते अहाँके सीमंतनी आख्यायिका यानी कि be the right answer. Question में चलू 11 पर यानी भाई परमेश्वर झा के महा उपदेशक उपाधि भेटलनि। एहिमे से किनका भेटले रहे? यानी भाई महा उपदेशक उपाधि जे छै अहाँके परमेश्वर झा के भेटल छलनि कहिया? 1914 में हिनका महा उपदेशक के उपाधि भेटले रहे। यानी कि परमेश्वर झा के 1914 में कहिया? 1914 में महा उपाध्यक्ष के धनबै महा उपाधि जे होइ छै से हिनका भेटल छल 1914 में। कुछ में 12 छै अहाँके निखिल शब्द के अर्थ की होइ छै? निखिल के अर्थ है संपूर्ण, बहुबेसी, सब पदार्थ, कानब। तऽ 12 के उत्तर की भेटतै अहाँके? 12 के ए यानी कि संपूर्ण। 13 छै अहाँके गंगानाथ झा के नाइटहुड उपाधि भेटलनि रहे। गंगानाथ झा के, गंगानाथ झा के नाइटहुड उपाधि भेटलनि कहिया? 1910 में, 1941, 1932, 1945। तऽ 13 के उत्तर भेटतै अहाँके बी यानी कि 1941 में गंगानाथ झा के नाइटहुड उपाधि भेटलनि रहे। तऽ 13 के की भेटतै अहाँके बी। उसमे 14 अछि अहाँके पूर्व में पागक आ दोपटाक दाम छल 1 टका 8 आना, 3 टका, 5 टका या 2 टका। Komal Kumari sorry sir ji late हो गया। कोई बात नहीं कोमल, अहाँके तऽ लेट होइते रहै छै। अहाँ चलू, पूर्व में पागक दोपटाक दाम छल तऽ 1 टका 8 आना, यानी कि देखियौ एतौ छै ने ऑप्शन नंबर, तऽ सही छै कि नहि छै बताउ। 14 के ए उत्तर। क्वेश्चन 15 छै अहाँके, मंडन मिश्रण पत्नी के नाम छल। मंडन मिश्रण पत्नी के नाम की छलै? भारती, मैत्री, गार्गी, नाम छल अहाँके भारती। ठीक। हाँ। कुमार गणेश सिन्हा यौ मे अछि अहाँके। अब बताउ अहाँ सुनि रहल छी? अब बताउ अहाँ सुनि रहल छी? आवाज जा रहल अछि कि नहि यौ से बताउ अहाँ सब। चलू ठीक छै, आवाज सुनि रहल छै ने? चलू। अब बताउ अहाँ सुनि रहल छी? आवाज जा रहल अछि कि नहि यौ? समस्या छै देखियौ। कुछ हो नहीं रहा है, थोड़ा यहाँ पे नेटवर्क समस्या चल रहा है और कुछ नहीं है, यहाँ पे थोड़ा समस्या है। और आपके उधर क्या समस्या है बताएंगे? यहाँ तो थोड़ा नेटवर्क समस्या चल रहा है, इस कारण से नेट रुक रुक जा रहा है। उधर भी है नेटवर्क। अच्छा चलो सर, सर क्या बताएं? चलो सही हुआ क्या बताएंगे आप लोग? आवाज सुन रहे हैं आप लोग? सही हुआ क्या बताएंगे आप लोग? आवाज सुन रहे हैं आप लोग? ये बताएंगे। क्वेश्चन में 17 दिख रहा है क्या आप लोगों को? कुमार गाना सिंह कुलपति भेला। चलो एहि के पहले हम सबसे की करै छी, सबसे पहले क्वेश्चन के जवाब दऽ दै छी। क्या क्या इएह क्वेश्चन लटकेने छै ने यौ, ये यानी कि कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के कुमार गगन सिंह कुलपति छल। कतऽ के? कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के। अहाँके ए द राइट आंसर। चलू धन्यवाद। 18 क्वेश्चन छै, हमरा लोकनि के पूर्वज परिकल्पना कने छलाह। सॉरी सर नेटवर्क प्रॉब्लम है, क्या बताए, नेटवर्क समस्या इधर भी है। हमरा लोकनि के पूर्वज परिकल्पना कयलनि छलाह। 18 के ए भऽ जेतै आनंद भाई, के भेजतै 18 के 19 25 बढ़ा दै छी की क्लास के। महिषासुर मर्दनी कहल जाइत छलनि काली के, लक्ष्मी के, दुर्गा के, सरस्वती के। तऽ 19 के अहाँ की बजतै? सी दुर्गा के। 20 अछि अहाँके झगड़ा कथा रचना अछि। रमेश सब दिखाई नहीं दे रहे हैं, दिखाई नहीं दे रहे हैं, नेटवर्क समस्या है, क्या कर सकते हैं, कभी कभी समस्या झेलना पड़ जाता है। झगड़ा कथा रचना अछि मनमोहन झा, हरिमोहन झा, गोविंद झा, मायानंद मिश्र। तऽ 20 के बोलते अहाँके हरिमोहन झा के बोलते, 20 के बी हरिमोहन झा के। चलो 19 अहाँके मीनाक्षी आख्यान अछि। ऐतिहासिक, सामाजिक, पारिवारिक, पारंपरिक, राजनीतिक। 21 की बोलते हैं अहाँके ए यानी कि ऐतिहासिक। सर जी हमारे यहाँ लाइट नहीं है, वीरेंद्र कुमार। इधर भी लाइट नहीं है बच्चे, नहीं है। मीनाक्षी आख्यान अछि ऐतिहासिक, समाज, एनबै तऽ 21 की बचतै अहाँके ए ऐतिहासिक, की बचतै अहाँके ऐतिहासिक। मीनाक्षी अछि तऽ अहाँके ऐतिहासिक। 22 अछि अहाँके रूनाक पति के घर से गेला भऽ गेलिन कै साल यौ? Shyam Thakur I am late sir. रूनाक पति घर से गेला भऽ गेला 2.5 4 वर्ष। निशा कुमार सर व्याकरण सी यानी कि हुनक नेटवर्क समस्या, दरभंगा जिला में नेटवर्क समस्या छै, पता नहि। सर मोड स्टार्ट करो।